चुप न पुराम, चुप न, कते कनबे? दूध गरम हो, अखन देबो न तोरा। पश्चिम। हाँ माय। ये मर आगे। कथी? दक्षिण कतौ ले, पूरब के घुमा दे त पश्चिम कतौ जो। चल। घुमा के अथी करी, जो खेला दी है। हां, बच्चा सब त हमरा दिमाग खराब क देने है, की कहियै। चल घर जल्दी। दिमाग खराब चल। क देते। जाइ छी, सब के छिछिया आइला। ई एको दिन घर में रहे आइला ना, खाली बाहर खेले जाए। आई के 10 चिन के हमर बैसता। सबसे बड़का तू भ के केना करे छे? देखी त पूर्व पश्चिम कते नीक नीक खेले है, लगे में रहे है, आंगने में रहे आ कतो नहीं जाए, आ तू छे से दक्षिण खाली छिछियाइत रहे छे खाली। गधा टा के भऽ गेलै, एको दिन कामो नहीं करे। आब नहि जेबो माय। हां, नहीं जे। ये आ पूर्व पश्चिम के कता पठौलियै? ओमरे अंगना में खेलला, पूर्व पर छिछियाइ छले की। कहलियै अपने घर में नहीं खेलते तऽ दोसर के घर में पठबै छियै। ए भगवान, दोसर के घर में नहीं भेजलिए, पूर्व पश्चिम के हमर मेल है की, त कहली जो हमरा कनी शांत तन खाना नहीं बनेबै। आ उत्तर कतऽ गेल? उत्तर के देखली हे? नहि। गे माय गे, उत्तर, ए उत्तर रे, उत्तर हो तो देखी ता, खोज तो एमे उत्तर। उत्तर। रे, कता गेल रे? का है? नहीं, हम कतो नहीं। अहाँके कहै छी, ओकरा पर ध्यान राखू, कतौ से कतौ भागि जाइ हे है। भगवान, हम पूर्व पश्चिम में ध्यान रखते रखते उत्तर दक्षिण के बिसर जाय छी। हम कथी करू? कत के हम ध्यान दिए? घर में रहे तैयो केकरो पर नहीं ध्यान रहे। अहाँ बाहर रहै छी तऽ बड़ ध्यान रहे। उत्तर तऽ जखन तखन बाहरे डुलित रहे, खेलित रहे, ओकरा पर ध्यान रहे? आब ताकू, चलू। चल तऽ के उत्तर के देखै छी। रे उत्तर रे, कतऽ गेल रे? पूर्व पश्चिम के गाँव तऽ खोजेला। उत्तर। कतऽ गेलै ओ? गेलै उत्तर। उत्तर के देखलियै? नहीं देखलियै। ऐ तू तू सब चल एम्हर, ऐ में खोज, हम एम्हर। उत्तर। रे उत्तर रे, कतऽ छै रे? ये घिउरा, टमाटर, करैला, मिरचाई। ये ए बड़की देवी, घर में बैठल बैठल खा खा कऽ जे रहै छै, बालू मेहनत नहि पड़ै है। हमरा नहि होतै बेच, तऽ जाउ। मारबौ अखिनते हम, अल्लू लऽ कऽ तोरा बेचक। देखी केना पड़ै है जे मेहनत, जे लोग घरे घरे जाइ। आलू लेबै ये एना। हमरा जरे बेसी ने टक्कर लेबऽ के कोशिश कर, बुझलै कि ना? कैला? एहि गाँव ने ओ जे चौबटिया हौ, ओतऽ भेटबो। तू ओहि गली में निकलि जइहे, एक संगे नहि, नहि तऽ लड़ाइ भऽ जायत हमरा। अकेले हमरा बेचहो नहि होतै। अकेले तऽ हम कथी कऽ देबो तोरा बेचा में गाय? अहाँ चिचियेबै तऽ आदमी एतै नहि, तऽ हमहूँ आलू बेच लेबै। नहीं है जरूरी, तो वैसे बाटे जो कंठ फोड़ ना, भगवान कंठ देने है। ये आलू लेबै ये। ये घिउरा, मिरचाई, टमाटर, करैला ये है। ये आलू लेबै ये। हाँ, ये आलू पूरी कहे ना, पूरी पका के आलू नहीं छे। आलू आज आलू नहीं कहिए। कहे ना ये ये आलू, ये जोर से कभी तो लोग सुनता। ये आलू लेबै ये। हे। आय। रुदल के बहुत, तू वही बाटे जोता, काहे काहे करैया, कान में झड़ पड़ैया हमरा। जो तू वही कात बाटे आ वही साइड बाटे बेच क तू वही चौबटिया ला मिलिए। ये आलू लेबै ये। ये घिउरा, करैला, टमाटर, मिरचाई या है। या टमाटर लेबै दीदी सब? ये रास्ता के माल सस्ता में ये ले जा जेबै तरकारी। ये खाना पीना बनि गेलै। हमरा बड़े लेट भऽ जाइए, की कहू। आ चारि गाँव है, चारि गाँव बेचते बेचते अबै छी। ले जाओ तरकारी, और चिकन तरकारी, हरियर हरियर तरकारी खाओ, ताकत बढ़ाओ। घिउरा खाओ, अबै जाओ। ये घिउरा, मिरचाई, करैला, टमाटर ये है। नुआर पछा कर। ये दीदी, ये सिधरी एते सुखाबै छी, तरकारी नहि करबै? करबै, सुखतै तब ने। चलू ने, हरियरका मिरचाई टमाटर है। नहि लेबै, माछे भेल। माछे भेल है तऽ ई मेजन दै छियै, बड़ चिकन है टेंगरा मछरिया। हँ, बड़ चिकन। ल न लू कनिका हरियरका मिरचाई, समझगर होतै। हम नहि लेबै यौ। केना दै छियै से? हरियरका मिरचाई है 40 के पाव। 30 रुपए तऽ बाजार दै है यौ। हाँ, बाजार में कतबो खबै तऽ करू नहि लागत, आ हमर है लौंगिया मिरचाई जकाँ। तब हमरा एगो मोटका मोटका से तऽ भेबे नहि कैले कते। जाउ, अहाँके जे है निमन लगैया से है करू। दैया गे दैया गे, रौदा तऽ तते है, मन ओबिया जाइ। कनिका का धऽ कऽ आराम करै छी। ये घिउरा मिरचाई ले जाय जाब ये। गे दैया गे दैया गे, मन बड़का भारी। चल चल चल। उतर के देखली है? तकै छियै? उत्तर के तकै छी, उत्तर। केना बकले केनी जकाँ तकै गेलै छियै? रे उत्तर? आ ये है। उत्तर के देखले हे? ये उत्तर उत्तर हमरा कथी? पूछू ना। उत्तर के देखले अहाँ? उत्तर के के देखै हुआ वो नहीं होतै, वो नहीं है, वो नहीं। वनी खोज के आइलियै, यनी हेतै, हमरा बुझाइ यनी हेतै उत्तर। देखो वो नहीं तऽ दक्षिण है। ए दक्षिण तऽ हमरा अंगना में है। गे माय गे। खेलै छलै अखन। गे भकलोल कोन ढंग के आदमी छै तो? उत्तर ये नहीं है या दक्षिण ये नहीं है? नहीं है उत्तर यनी, हम खोज के आइली पूरा यनी है, हमरा शंका है उत्तर यनी है। गे गे उत्तर ये नहीं है या दक्षिण ये नहीं है? ए भगवान, दक्षिण तऽ हमरा अंगने में है, उत्तर के खोजै छी यनी गेल है तऽ ओनी नहीं है। जे कोन ढंग के आदमी छै? दक्षिण तोरा अंगना में के रहै है तऽ कथी कोनो सामान है जे दक्षिण तोरा अंगना में रहता? सामान नहीं है ताहि दुआरे तऽ खोजै छियै ना, दक्षिण तऽ घर ही है। जे हमरा सनका देते। उत्तर भकलोल छै तो एक नंबर के कहै छौ ये नहीं है, ये नहीं है तऽ दिमाग हो। हम ऊ कहै छी, हम एनी देख के आइली, उत्तर एनी नहीं है, उत्तर एनी है गेल हेतै। उत्तर ओनी नहीं है तऽ इहो कहना याद हो कि नहीं है? पूरा पश्चिम कतऽ हो? पूरा पश्चिम दूरा में है, एके जगह है तऽ। गमा गमा गे दैया गे गई तऽ हमरा पगला देते। दूरा में कतौ पूरा पश्चिम रहलै या? हमरा दूरे में है, हम खाली उत्तर के खोजै या छियै। पूरा भाई आई मो है आ पश्चिम है आई मो है। पूरब आ पश्चिम दुनू संगे है, पूरब के गोदी में नहीं, पश्चिम के गोदी में पूरब है, अंगना में है दूरा पर। पागल छै दिमाग जो पर रांची जाकर दिमाग चेक कर। ए मुंह समारू कह देली। बा देख रही छी पगली तऽ कहू। कही के रास्ता पेरा लोग के तू सन के भी तऽ सनक जेतौ कथी गै। से कथी सन कैले छी? हे? अहाँ के पता है उत्तर के मारे तऽ कहू, नहीं तऽ तऽ जाउ। कहै तऽ छियौ या नहीं है? ये नहीं खोज के आइली, हमहूँ तऽ कहै छियै ने। हे नहीं है भगवान, उत्तर हम लोग हमर। सब हो गौवा सब एकरा ल जा रांची रे भरना करा दहो पगली कथी? मौगी के। आ ये उत्तर गायब है से हम तऽ टेंशन में छी। टेंशन में कहा नहीं है पागल बता की जान गेलियै भरे भरे ककर मुंह देख लेलियै जे पगली हमरा कपार ने बता गेल। उत्तर कतबा बाप बाप डिरियेबे तऽ उत्तर नहीं भेटतौ, नहीं भेटतौ, नहीं भेटतौ। कहि दू ना, अहाँके पता है, अहाँ देखलियै? हाँ ये नहीं है। तऽ ये तऽ हम अखन आइली खोज के, नहीं है उत्तर ये। ई कथी सोचै है जे कोनो आ समय। ये सुनू, अहाँके कनि अथी मति भरम भेल तऽ कहूँ एम्हर चलि गेल हेतै कि उत्तर? तोरा जकाँ बौआ के हम सनकल पागल नहीं छी। हे पागल नहीं कहू, हम कहि देलियै। कथी तऽ कहियौ तऽ आँय हम ओते बाजी घोसि कऽ कहतौ गई उत्तर ये नी है दक्षिण ये नी है। दक्षिण ये नी नहीं है, कहै छी दक्षिण अंगना में है। ए तऽ जोरे जतौ तऽ खौझा कऽ धऽ देले ए, हो पगली बुझा कहि के बाजू। के। दिमाग पहिले ठीक कर। नहीं पता है तऽ कहू नहीं पता है। हैं? बेसी मुँह नहीं नहीं चालू पता है। तोरा जकाँ मूर्ख छी जे नहीं पता रहतै। हम मूर्ख दुनिया में छियै। घूमै छी। हे हम 12 पास छी, हमरा मूर्ख नहीं ए कहू। 12 पास भऽ कऽ घास छिलै छै ने, पूरा दिमाग के घास सुगर चढ़ि गेल है। हमरा नहि बेसी सिखा से कहि दै छियौ। कथी? हमरा बुझल है तोरा पढ़ि लिख कऽ नहि बुझबे, आ हम बुझै छियै उत्तर दक्षिण पूरब पश्चिम। नहीं दक्षिण है अंगना में, पूरब आ पश्चिम है संगे, दूरा में उत्तर के खोज रहल छी, उत्तर कतऽ गेलै? जो ना उत्तर तोहर साई होतो जो। ए मुँह थोड़ देब हम। ये गए ये कोन पगली से हम लगली है? पाप लगतै उत्तर के साई कहबै अहाँ, साई तऽ गेलै फेर उत्तर के खोजा। ए गे दैया गे गे सब परारी एकरा घर में पागले सब है। गए आँय? तोहर साई उत्तर के खोजै है? हाँ ओकरे हम कहली जाओ अहूँ उत्तर के खोजो, हमहूँ उत्तर के खोजै छियै। वाले वाले ककरा ककरा भगवान चेको कर वाला ल जाओ घर भैया तऽ टेंशन में होतै पड़ल। ए, कथी के पागल समझै छियै हमरा? ए आँय? तऽ सब प्राणी उत्तरे के तकै छै, उत्तर की हेरा गेल है? हाँ उत्तर हेरा गेलै तहन ने खोजै छियै। सब उत्तरे दिना के खोजै छियै। सब दिना घरे में छलुआ? ए बाप रे, एनी टाइम तऽ घरे में रहै छलै। ए जहिया से उ आयल है ने तहिया से हम ओकरा चिन्है छी, उ ओहन बदमाश नहीं है। चुपे चापे रहना, तो जहिया धरती पर नहीं रहे तहिये से उत्तर के लोग चिन्है है, दक्षिण के चिन्है है। नहीं नहीं नहीं, हम तऽ इएह 2-4 साल से चिन्है छियै, कहाँ चिन्है छियै? लबरी कहीं के सनका छै तऽ जो ना रात गाय हमरा दिमाग कोला खा जा होय खौ की हम कहि अपन के। उत्तर के खोजै छियै। ओ या अहाँके दाही पता है कही तऽ के कहू। हमरा रे बेसी दिमाग खो खो खो। देखी देखी या गे या my या my. कथी जमाय के कथी भेलै? या दैया गे दैया। हमरा पागल कहे ई? भोरे भोरे पगल निया सब भेंट भऽ गेल मारी। ककरा मार छै घर वाला के? तऽ नहि मारबै? ककरा मारबै से? ये उत्तर भेटल। हैं? गे दैया गे दैया गे दुनू है पागल, उत्तर तो कोई है तऽ कोई दक्षिण तो कोई है। कहाँ भेटलै यौ? हम तऽ गे दैया गे दैया गे। हमरो का भेटलै कतौ सत्तर तकलियै गली गली। नहि भेटलै। आइ अहाँ सब पागल भऽ गेल छी, उत्तर दक्षिण पूरब के खोजै छी। तऽ नहि हमर बेटा उत्तर बेटा हौ उत्तर। हाँ, हमर चारिटा बेटा बेटी है। एकटा के पूरब, एकटा के पश्चिम, एकटा के उत्तर आ एकटा के दक्षिण। दुर्जो त कैला रे अपन नाम आकाश रखले आ घर वाला के नाम पताल रखले। ना, एकर नाम आकाश, हमर नाम पताल है। जब भाग गैया सरे त तहूँ पागल भ जेबे, तोरा 4 गो सुई आ हमरा 8 गो सुई। पागल त अहाँ छियै के कोन जरूरी कोई केकरो खोजेता? ये ककरो कोई खोजे है पूछलिया देखने हेबे त कहियो चल चल मदद करे ला मदद। ये देखलियै, देखलियै हमर उत्तर के। हां बुझ गेली, हमरे घर वाला पागल है। चलू। से तो हम तो खुदा से कहै छलियै पागल है। ए गो संभार के बात। चलू उठो ओतऽ से। गे पूरब गे। हां जो पूरब गेलो। चलू। कोन मौगी आवा के फेला में पड़ गेलै, अखन तक भेटे जेती हमर। ए बेसी जे मौगियाबा का हम सनक गेलियो तते गारि पड़बौ ना, हर हर रहतो मसगिर का खसि पड़। है फेला गारि पड़ै छै। हैं? कहाँ गारि पड़ै छै? बेटा बेटी का नाम रखबे इंडा पोखरी त लोग त कहबे करतो ओया है पोखरी ओया है इंडा। हां भऽ गेलै चलू। ए नाम पर नहीं कमेंट करू, कह देलियै। कमेंट करे छिया तोरा उत्तर हेरेलो या दक्षिण हेरेलो हमरा कुन लेना देना। यहाँ के नाम जा कथी है? ना। चलू। ए, चलू, अहाँ के नाम कथी है से कहू त? लड्डू। लड्डू ने? हाँ। त हम एना लेके खा लू, मुंह में खोच लू। आय नाम अपने पर होने रखने छियै ने, लड्डू प्यारा गाजा मुरही। गे दैया गे, गे सही कहै छै गे, नाव गाँव के ठेकान नहि होइए। यहाँ के नाम कथी है? लवली। हाँ, तो फेर लवली के मुंह में लगा ले, दोसर के नाम तू सही है। हम कहाँ दूसलिए? गे पताल हे, यखन त मारबौ एक यार पताल ने धसा ए देबौ, जाओ नी। लड्डू, ये के बाद हाँ, परेर के खा पताल जाबो। आकाश।